कहाँ जाइ छियै आँय घूमते रहबै आ काम धंधा नहि करबै कोन काम धंधा करी कोई तऽ अहीं काम बतैयौ। खोजबै तब ने काम करबै कैसा ही रहे से काम चले है काम काज लगतै तब ने काम काज करबै तऽ का घर आके काम करे है कि जाए है खोजे ला तब काम मिले है कि घर बैठले मिल जाए अहाँके माय कतऽ गेलै हम की जाने कहाँ गेल माय माय के हम कहने छली कि पैसा 50,000 रुपया कम से कम दे हम हाँ। बिजनेस शुरू करब तऽ बुढ़िया हमर बात के सुने नहीं है कान नहीं धरे है ए, उ खाली बड़का बेटा ला सोचे है हाँ। एक रति गो नैन गो बौना बेटा है तकरा ला खाली सोचे है तऽ हुनका ला सोचते कि अहाँ ला सोचत से नहि बुझै छै दिमाग नहि लगबै छी अहाँ एको रत्ती ओकरा ला कथी सोचे है हैं? बियाह शादी तऽ ओकर होबे नहीं करते व्हाइट में छोटा है ओकर ए, बियाह देखबै कब ने होता है बियाह करेबे करतै माय देखते कहाँ से रहबै बियाह ने। करते कोई बियाह लड़की वाला एते भरे के जेते अहाँके कहले भरक जैते देखबै ने केना नहि करबाबे अहाँके माय बियाह ओकरे ला तऽ सोचे है कथी सोचे अपना सब ला माने ओकरे ला सोचा हम सब कुछो नहीं छियै नहि आ आबे दो बुढ़िया के एते तब आई बुढ़िया से हम लड़ै छियै कन कहबै ने माय अबे जमीन बेच दे चाहे जे बेचे के खेती के घर घराड़ी बेचे को बेच के तू हमरा 50,000 रुपया दे हमर बिजनेस शुरू कर हाथ कहबै पर ने हाथ धो के हम कहिया तक बैसल रहबै सब दिन ऐसा ही करे से दिन कटत करैत रहू घरे में घुसल रहू अरे तो हम की करिए बुढ़िया ना करतै बुढ़िया कथी करतै कहबै तब ने बुढ़िया करतै कुछो तो एतै तब ना कहाँ गेलै कहने छलियै ना हम की जाने कहाँ गेल भोरे उठिए बस अगने अगने घूमे ला चल जाए हो गेलै ओहे काम धंधा है आर कुछो है ई लगा लिअ हम जाइ छी नहि तऽ कुकुर उकुर घुस जायत देखियौ एते देर भऽ गेलै घरसँ निकल निकलै छियै कोनो ने कोनो गप करऽ लए भेटिए जाइ छै तऽ की करियै आ ककरोसँ मुँह मोड़के जाइमे तऽ केहन लगतै तऽ अपना सब ला थोड़ी सोचे होते हैं सोचे एको रत्ती कि की खैतै की करतै बुढ़िया के एकटा बड़के बेटा नहीं कि उहे नहीं है हाँ। आँय? ओकरा कहीं पर धरा दितकै सर्कस उसकस में दऽ दितकै अपन खेलत कूदत रहते कैला ने कहै छै माय एगो सर्कस वाला आयल छलै 2 लाख रुपया दै छलै कहै छलै कि जाय दियौ ओकरा सर्कस में हम रखबै जोकर के काम करबै आ सेहो ने बुढ़िया जाय दे कहै बुढ़िया नहि हम जाय बेटा के नहि जायब कले जाके हमर टुकड़ा है सीना से सटा के रखब तऽ सटा के रखने रहू रखले रहते अहाँ समझब हमरा नहि कहम बादमे कुछो कथी के कोहर होइ छै अंगना कहाँ मे? तू अगने अगने बौआइत रहै नहि छी तऽ की करू पानि पीटू अंगना में बैस के पानि हाँ? पीटू ओकरा में बैस के तोरा जब हम कहने रहियो कि गोतियो पचास दियाद के ओतऽ नहि जइयो 50,000 रुपया के हमरा जरूरी है कन दे हम बिजनेस करब तू बात पर अमल नहीं करै छी ध्यान नहीं दै छी अरे तू अपन हिस्सा तऽ लइए लेलही हँ आब कोन पाइ मांगै छही कोन पाइ अभी तक खेत सब बचले हो जमीन सब बचले हो तो तऽ पाइ जब नहीं तक मांगब। जिंदा छियौ किछु नहीं हुआ वाला छौ कमा खोटा के सब किछु कर देख भैया वाला जे हिस्सा हो हाँ। से हमरा दऽ दही बाप रे ओकरा बाप। बेच के अच्छा भरना धऽ के हम अपन बिजनेस करबै आ भैया चलि जेतै आसमान में के तऽ भैया दऽ दियौ के ने कोन तऽ दिन के बिजनेस जिंदगी? करतै अहाँ ला ना कहे बड़ा दो चिंडी हो रानी हाँ। भैया मनुख हमरे नहीं सबके छी दऽ कि अहाँ बिना सुख करबै होतै भैया मनुख नहीं छै ओकर बियाह दान होतै जे बेटा हम दूटा जन्मेने छी जहिया करबै तहिया ने बियाह शादी अभी हाँ, थोड़ी होय तऽ बियाह अखन शादी अखन ओकरा ला नहीं सोचियै गहना जेवर जेना आधा अहाँ के चढ़ेने छी हाँ। आधा हम बचा के रखने छियै ओकरो बियाह होतै माथा मौरी चढ़तै ओकरो माथ पर चढ़ेबै आधा अहाँ के देलियै आधा ओकरा देबै पैसा कौड़ी जे छै तोहर जे हिस्सा चलू ओ पाइ कौड़ी में दऽ देने छियौ बात रहलौ जमीन के तऽ जमीन जब तक हम जिंदा छियौ तब तक किछु नहीं हुआ वाला छै ओकर बियाह जिंदगी में होतै जे तू ओकरा बारे में तोरा सोचै कहने छी? आँय? तोरा कहने जिंदगी में नहीं होतै हाँ? तोरा अब हम हमर जन्मेने बियाह भेलै हमर धिया पुता होतै अपना भविष्य के बारे में सोचबै हमरा बारे में तू सोचबै कि जेकरा जे बेटा से होना नहीं जो ना ओहि बेटा में पिलुआ फड़ल छै की छै बाज तोरा में सोना हीरा लटकल छौ एके गो कोख से हम दूटा बेटा जन्मेने बौना के बियाह होय वाला हो ना, बाप रे बाप। एता सीधा सादा है कल बेटा पुता तकरा सोचबे ना बौना ले एते नहीं गोला खूब सोचै छै हमरा भविष्य के कोख बारे से में। सोझ भेलै तैयो टेढ़ भेलै तैयो हमरा सोचऽ के तऽ दुनू ला है दुनू ला हम सोचब किया नहीं खराब बात सोचबै थोड़ी कहै छै हाँ। अच्छा बात ना कहे बिजनेस करतै दुकानदारी अहाँ की करतै। सोचै छियै कि आँय? जीवन भर अहाँ सबके कमा खोटा के उ देबे आँय हाँ। उ बौना है तऽ ई तऽ- ई तऽ कमा बात खोटा के नहि कहै देबे छी अहाँके, ई ना बात ना नहि कहै छी। इहे कहबे करै छी झमले पर दे अहाँ कहब की गई मैं देखियो ओकरा हम कोनो नहि चीज के बुझै दिक्कत छी करै जे। छियै? आँय? हमर कनिया बना बना के खिबे भैंसुर लगते हमर कनिया के तैयो बना हमरा बना के बुझल खिएबे छौ करै। जे तोरा पराठा दै छौ आ जहन ना अंगना से निकलै छी तऽ हमरा बेटा के ई मौगी के बसिया रोटी डेढ़ गो बसिया धरा रोटी दैया। कहिया देलियै आँय? जहाँ कहै छियै हम जेना नहि बुझै छी हाँ बुझे छियै चलू हाँ हँसी हँसी ने हँसी ने ना हाँ चलो लिए आ अहाँ बुझैत रहै छियै ओकरा हमरा सारा सोचै छियै ना अरे ई अहाँ कथी ला नहि सोचतै? सोचै छी हाँ भले तोरा लगतो भैंसुर लेकिन दियोर से कम मान ली है हाँ। भले नहीं टोकै है मुंह नहीं देखाबे कहियो सोचते हाँ खाली कहतै कहियो कि अहाँ जे के। कहियो अहाँ भैंसुर मांग लिए अहिना कोनो कऽ के नहि दऽ दै छै जोर चित के दै छियै तऽ दै छै दियोर से नहि ज्यादा मानलिए तब भले तखनी घोघता आबै नहीं रहै छै छै लेकिन तखनी भैया कहै की छै खेथिन भैया की पेथिन तने बसिया हर रोटी हमेशा दऽ खाली तोरा करत रहै। परोठा तोरा कथी के परोठा हल्ला छौ? कथी तोरा चलते होइ छौ हमरे तोरा चलते होइ छौ? कमा खोटा के दै छै तैयो तैयो नहीं दै छै तैयो तोरे अगियारी पड़ै छै ओहि घोघटन्नी के तऽ और एहि घोघटन्नी के तऽ और राग पड़ै तोहन में बस ई सब चाहै छौ हमरा भगा दै लए। बा हम जब तक जिंदा छियै बाबू रे कतौ नहीं जाय देबा। यहाँ पर बैस के की करबा, जा कतौ देश परदेश निकल ना जा। ई की चाहै छै, एतऽ जे कमा के दै छै घर में से देबे करै छै। हाँ। कतौ सर्कस में चल जाही, सिनेमा में चल जाही, कतौ चल जाही, खाली मुद्रा कमा कमा तें दुनू व्यक्ति सोचै के छै दै। मैं सुन तें ना सोचै छै छोट छै हाँ। ओकरा आब के भगाइए दियै भगा कोनो दै बात। छी आ कमा कमा के जीवन भर हमरा पठेबे करत, ऐश मौज करबे करब आ मरि जात कहीं तऽ जते हक हिस्सा या पूरा लिखा लियौ अपन। सब लिखवा लियौ, एकरा झुलनी गढ़ा गढ़ा के गिरमल हार हमरे पहिनाउ। दऽ दै छियै कमा के, हमरे दै है। ई नहीं हुआ वाला छौ एहि जीवन में। हम कुछो नहीं जानै छौ। उठू, अगर हमरा ई हिस्सा नहीं देलकै एकर वाला भैया वाला तऽ आइ से कहि दै छी चूल्हा चौकी सब ई वाला कहियो, करब। कह ले, बुढ़िया के खाना रे उना कह नहीं ले, देबै, कुछो नहीं दै छी। असगर रहि आँय? जेबै एहि बेटा के लेके एकरो माथा मौरी चढ़बै। तू सोझ रहे एते बर के भेले तऽ सोझ तोरा भेला माथा से मौरी नहि होइ चढ़ा छै। देलियौ। होइए आ ई जाइ छै छोट छै तऽ बियाह, की छै, ई बाकी एकर बियाह दान नहि होतै। हाँ भऽ जेतौ। हाँ? देखिया क्या ही तो घंटा केलो घुर घुर के देख देख के गेलो। रे कतौ न कतौ एकरो लेल जोड़ी कल्हे भगवान बियाह बनेने हो होई। जेतै। हाँ। कल्हे बियाह कह हो देतै जेतै। बुढ़िया आइ ते बियाह। लड़की देखेला ना तो त चाहबे कर छै घर कन्या जे बियाह नहीं होय सब संपत्ति हम लिया सब ऐश चीज करू। नहि खाय ला दै छै ने किछो टाइम के। रे हम नहीं बुझै छी। कते झूठ कहै छै। बच्चा देखी हमर देखी ओइ देखी जे खाय ला। देखी कते झूठ बोलै है। भैया ला पन्नी में परोठा हाँ। बना के रखल को हमरा 1.5 गो रोटी बसिया देलक। हमरा रहैत में हमरा बेटा संगे एते बड़का मैं अत्याचार। छै तें हमरा सेबो छै। अहाँ देखे जाइ छियै कथी दै छै खाय ला? ई नहि दै नहि छै हुअ कने कने देबौ। बना के दै छियै। ई नहीं हुआ देबौ जब तक हम जिंदा छी हुआ देबौ, एकर हिस्सा दऽ दै छी। रे तोरा लाज नहीं होइ छौ, भाई छौ, भाई के बारे में ना सोचबही? ये तऽ भाई के बारे में कथी सोचै छी? आँय? कोनो एकरा बौद्धि है कि बाल बच्चा है जेकरा ई लऽ के जेतै जमीन जथा सब कुछ? ना अखन नहीं छी हम तऽ जे तोरा करब कहै के से मतलब कहबे होबो ने। नहीं करतै। कथी करबा हाँ? तू, तोर क्या दिन के जिंदगी है? अच्छा ना तो जीभी राज करबही आ ई मरि जतै। किया ला झगड़ा करे छी अहाँ सब? आँय सुनथिन भैया 50,000 रुपया मांगे छियै तऽ की भऽ कौन सा गेलै? बड़का बात बोलै कर्जा लेने छै, कर्जा लेने छै। कर्जा हम नहि ने सधे। हाँ? ना ना, सधेबै तोहर तऽ ऐसी हिस्सा मौज करबै मांगै तऽ अहाँ करू अपन सधाउ। तोहर हिस्सा मांगे छै रे बौआ, तोहर वाला हिस्सा एकरा चाहिए कि दोनी तोहर बियाह दान नहीं होता, एना निठल्ले मरि जेबही तऽ तोहर धन संपत्ति एकरा चाहिए, अखने दे दै छियौ। दस्तावेज पर लेली है अभिये मरे छै। घोकटन्नी हुआ सौंसे नहीं पड़ल देबौ। छै ना, मरि जैतै अभिये। हुआ नहीं देबौ। जे मारता तोहर भाई, हमरा बेटा के कहबे गे भाई बा कटनी। तें चिल्लाइ छै माँ, तें चिल्लाइ छै, नहि दै छियै छोड़, तें आइ। चिल्लाइ छै। आइ के बाद कुछो जे टोके चाचा लेके नहीं हो, ई जे चाहे ना बुढ़िया से करे दी, खाना पीना सब कुछ अलग कर, कुछो नहीं बनाई हाँ, तो कले। घर में पड़ल रही है। कले कले ओइ लग देखै छै केना बौना बेटा के बियाह कऽ ले है, चल, अथी कऽ ले। चल, दूरा पर जो अंदर बैठै छी, जा। जो, अंदर से काज कर, जो अंदर।